ये कनिया, कनिया, सुनै छियै? कथी कहै छियै? सुनू ने। हाँ। कहै छी कि पंडीजी मिलल छलै। तऽ कहलकै, बौआ, तोहर गड़बड़ समस्या चलि रहल छौ जे पंडीजी के एक दिन भोजन कराही। की बुझलियै? ताकि तोहर जगह शुद्ध रहतौ, तोहर समय ठीक रहतौ। जानबे कर छै, आइ काल्हि देखबे कर छी कि उ दिन सब प्रतिदिन पेटू होइ छै, ठीक ना? खाय के लोभे दुआरे कहैया। ओकरा सबके बात थोड़ा विश्वास करै छी? काशी के पंडीजी कहलकै चाहे हन। कहीं के पंडीजी रहे। अहाँके पता है काशी के पंडीजी केहन है? कतौ के पंडीजी रहै छै। उ जते बात बोललकै हन, हमरा अहाँके बीच में जते बात हुई, सब बात बतेलकै हन। ओनाहिते तऽ हमहूँ अहाँके हाथ के रेखा देख के कहि देब। अहाँ कुछो से कुछो कहि देबै, तकर मतलब की भऽ जाइ छै? अखनी जे दिन दुनिया घट है, से सब बात कहलकै हन। ये ओकर सबके बात पर नहीं रहू, ठीक ना? अंधविश्वास पर नहीं करे, अथी विश्वास करे के चाही। एक दिन पंडीजी के खिया देबै तैला कथी घटि जेतै? कथी हम पंडीजी के नौकर छियै? आइ अरे के नो- छै आखिर हमर पंडीजी जे हम नो- खियबै हुनका? नौकर नहि छै, जजमान छियै ओकर, तऽ तऽ खिएबै कुछो ने। रही। तऽ की भऽ गेलै? सुनू ने, एक दिन हुनका भोजन करा दियौ ने, बुझलियै? एहि दुआरे कि भोजन करा देबै तऽ अपन जगह स्वच्छ भऽ जेतै सबसँ सब, बुझि गेलियै? जगह स्वच्छ भऽ जेतै आओर जे भी अपन मनोकामना है, सेहो पूर्ण हेतै। बात बुझियौ ने अहाँ। अच्छा अच्छा, ठीक है, ठीक है। आँय? हाँ, तऽ ठीक, अहाँ एक जाउ काम करा करू। देबै। आइ आइए के हुनका इन्वाइट दऽ देलियै हन। अहाँ कनि खाना पानी बढ़िआँसँ बना लिअ आ कनि चौका बर्तन चौका उका लगा के पंडीजीके बढ़िआँसँ कनि भोजन करा दियौ की। हाँ, ठीक है, जाउ। ठीक छै, तऽ हम आबै छी की। आप कतऽ जाइ छियै? हम आ रहल छी, बस तुरन्ते कनि गेलियै, 2 मिनटमे आबै छी की। ठीक है, जाउ। ठीक। बुझाइ छै ने पंडीजी के बाप हमरा घरमे कमा कऽ धऽ गेलै, तेहना कहि कऽ गेलै कि पंडीजी के भोजन बना कऽ खुआ देबै। खुआ दै छै ससुर पंडीके से बुझाइत रहै कि धिपले देतै आ सटले रहितै। आबऽ दही आ बनबै हम कुछो नहि, जे बसिया खुसिया सेहे दऽ देबै हम, रातिवला से दऽ देबै हम खाइ लए आ कहाँ दुनू बना कऽ खिबै छी। बाप रौ बाप, बड़ थकि गेलहुँ। बकरियो आर बान्हने छै। भ्रष्ट भऽ जायत हमर। आहा, लगै छै तऽ इएह अगलका गाँव छै। एगो जजमानो कहने छलै आबै लए। आह, हँ, इएह गाँवमे कहने रहै। बुझाइ आबि गेलहुँ। ओहो दिन खेलहुँ। पंडित जी, प्रणाम। सट सट खुश रहू, सट सट। की और सब? बड़ बड़ आनंद आनंद। हमरा यहाँ के इन्वाइट देने रही तऽ अहाँ याद है ना? ओहो, हम तऽ भूलि गेलहुँ, लेकिन अगलो गाँवमे जे है इन्वाइट देने छै ओ जजमान हमरा। तऽ ओ अगला गाँव पहिले हमरा एने कऽ लेतियै, तकर बाद जैतियै ओन्ने। आहा हा हा, हाँ, याद एलै। ओ जे समस्या अहाँ कहने जी, रहियै, जी, बतेने रही। जी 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 ओहो तऽ शुद्ध करनाइ जरूरिए छै। जरूरिए छै, हाँ। तऽ सब व्यवस्था छै? पूरा व्यवस्था छै। कनि हम पेटू पंडित छियै, खाय ओहि लए सब छै? ओहि सबके लिए दिक्कत नहीं है पंडित जी। चलू। चलू तऽ। चलू। चलू। चलू, अहाँके हम मनोकामना पूरे कऽ दै छी, ओकरा बादमे देख लेबै। चलू। आहा। तहन इएह घर छै की? जी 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 अच्छा अच्छा, चलू गेलहुँ ने। हाँ। चलू। आबि गेलियै, आउ। देखियौ जे गरीब के यही है। हाँ, हाँ। झोपड़पट्टी। बाप, की? चलू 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 जजमान। पंडित जी। हाँ हाँ पंडित जी तऽ छै ने घर? हाँ, ये छियै, एने आबू ने, सुनू ने, कहै छी पंडित जी आबि गेलखिन। इएह छै बढ़िआँ। जी जी, पहिले पंडित जी के प्रणाम कऽ लिअ। खचा खच खुश रहू, खचा खच खुश रहू। पंडित जी, सुनू ने, पंडित जी के कनि भोजन उजन करा दियौ। हम तत्काल आबै छी पंडित जी के लिए की। ठीक है, जाओ। ठीक। हाँ हाँ हाँ, ठीक है, जाओ जाओ। पंडित जी के अहाँ तब तक ओकरा सेवा सत्कार करू की, हम आबै छी। ठीक। ठीक, आउ तऽ। ठीक है, जाओ। लगे है बढ़िआँ जजमान भेटल। आइ सब हम वसूल लेबै। बैठथिन पंडित जी। अच्छा अच्छा, सब व्यवस्था छै ने? हाँ, खाना उना के पंडित जी। व्यवस्था? हाँ हाँ, व्यवस्था में कोनो अच्छा, कमी। लाबू, आनंद से लाबू, लाबू। लगे सब व्यवस्था केने छै, एकरा कनि नीकसँ रखैत। लेथिन पंडित जी हाथ। हाँ हाँ, लाओ लाओ लाओ। कनि भोजनो जल्दिए निकालब, दोसरो जगह जेबाक छै। एकरा पता होने चलै छै, इधरे थोड़े छै। भ्रष्टो भऽ गेल छी। कनि ओकरो दिस कऽ दै छियै। खाइ छी। ई कथी नया वेराइटी छै? कथी के सब्जी छै? उ कटहल के कोफ्ता है। आहा, कटहल के कोफ्ता हमरा बड़ पसंद, बड़ नीक। अच्छा, ठीक छै, ठीक छै, खा लेबै ओहो। हमरा तऽ बुझायल चूड़ा दही के व्यवस्था हेतै। नहीं नहीं, वो अपने कहलखिन जे पंडित जी के पेट खराब हो जाइ छै चूड़ा दही से। हाँ, इहो बात ठीक है। पिछले दिन खेने रहिए, काल्हि है। अभी तक पेट गुड़गुड़ाय है। तैं गाय सब कटहल बनै के छै। कोफ्ता बना देली। हाँ हाँ, निश्चित इएह खा लेबै। आनंद खाइथिन कनि पंडित। अहाँ उधरे हुए घूमल रहब। अच्छा ठीक छै, हम घूम जाइ छी। लगे तऽ बड़ नीक छै, कनि उधरे रहू ने। धर फरा के नहीं खैथिन आर है। अहाँ शांत रहू, शांत। हाँ हाँ, आर लेथिन तऽ देबन छै आरो। अलग टाइप के कटहर लगैया ई तऽ। एहिमे कथी तुम देखै छी? नहीं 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 नहीं, वो हड्डी जकाँ लगै छै बिया। आ जुआयल हेतै, जुआयल हाँ, हेतै। हाँ। हँ हँ। आरो खैथिन? आ हम चाकू। अस्थिर से खैथिन, अस्थिर से। अहाँ बजै छी तऽ आर गड़बड़ा जाइ है। नहि बाजू। मजा आ गया, बड़ मजा आ गया। बढ़िया बनल छै ने पंडीजी? बाप रे, आनंद आबि गेल। बड़ नीक बनल यऽ। आइ तक हम एहन भोजन कहियो नहि केलहुँ। हम कतेक जजमान ओतऽ गेलहुँ, एहन भोजन नहि। बड़ आनंद आयल। लेकिन ई कटहरके सब्जी बड़ नीक बनल छल, बाप रे बाप। हाँ, ओ तऽ छेबे आ कर। एहन कटहरके सब्जी हमरो जे छै अहाँ पंडिताइन बढ़िआँ नहि बनबै छै। आइ तक एहन स्वादे नहि एलै। हाँ। आ देखू, एहिमे जे कहलै बिया, से बिया बड़ नीक छै एहिमे, अजीब टाइप के। कहलियै जुआयल छलै ने? हाँ, हाँ। हमहूँ कहबै पंडिताइन के एहने बनाउ कटहर। कतऽ से लेलियै छल? नहीं पता, यही के अपने ले अच्छा। कांस अच्छा ने हम कांस। पूछ ले, पूछ ले। आ ये एने सुनू। कथी कहै छी हमरा? कथी खिया देले? राति वाला बसिया भात छलै से, मुर्गा छलै बचल, से खिया देले। बाप रे बाप, ई तऽ पंडित जी के धर्म के नष्ट कऽ देलकै। आ पंडित जी कते गुप गुप खाइ छै, कोनो जनै छै? बाप जिंदगी में खैने रहते कही तब ने। कहली कि कटहर के कोफ्ता, वो गप गप खैने जाइ छै। केहन शराप लगतौ से पता हौ? एक तऽ पहिले हम ने सबसे डराइ छी। एक तऽ पहिले से शराप लागल हो, की बुझली? आ फिर तू शराप लगबै ला चाहै छी? चुप, हम ने ओ सब जनै छी। बाबू, समझ में नहीं आबै केहन काम कऽ देलकै हौ। तहन ई सब की सब बतिया छलै, पता नहि छलै। अच्छा खैर, कोइ बात नहि। की भेल जजमान? ठीक छियै? बड़ आनंद तऽ बढ़िआँ बनल छल। आँय? बड़ की भेल? की फुसफुसाइ छी? नहि नहि, घीच दियौ, नीक लगल। बड़ नीक, बड़ नीक। चलू, हमर कनिया जते सुंदर छै ने, बुझलियै, ओतने सुंदर खानो बनबै ए छै। हे, से तऽ खाने से लगे है। एहि टोला में हमरा एहन कनिया, एहन खाना कोई नहि बनबै छै। हाँ, बाप रे, हाँ, से तऽ हमरो लगल, एहन आइ तक नहि खेली कतहु एहि हम। टोला में खाना बनत तऽ गमक जात ओहि टोला में। हाँ, से तऽ गमक ओनाहितो देखै में एहन सेंट कहियो नहि हम देखलहुँ। ठीक है पंडित जी, घीच दियौ। की घीच देबै? ठीक। पेट लगा पूरा भरि गेलै। ये सुनिए, ई जे पंडित जी के हम मुर्गा खिया देली हन, अहाँके कनिको बुद्धि नहि आयल? अहाँ से ज्यादा बुद्धि हमरा छै। बुद्धि ज्यादा है तऽ मुर्गा खिया देबै? हाँ, तऽ की करबै? संत महात्मा आदमी छै। एहि दुआरे खिया देले कि हमरा दुरा पर बेरी बेरी दर दर के नहीं एतै खाना खाइ। बाबू बुझलियै? हो बाबू, एहन एहन कहीं कनिया भेल हन? तऽ कथी? बाप बताओ। हाँ, पंडित जी के धर्म के नष्ट कऽ देलियै। हाँ? किया नहि धर्म नष्ट कऽ देबै? बताओ। पंडीजी सब जे छै पेटपोसा, बुझलियै? अगर नीक नुकुत खियबै तऽ पंडीजी सब आके दूरा पर खाइ लगै छै। ताहि दुआरे मुर्गा भात खिया देले कि हमरा दूरा पर कहियो अयबे नहि करतै पंडीजी। ओकर जिंदगी भर के तपस्या अहाँ भंग कऽ कुछो देलियै। नहि तपस्या थपस्या, हम नहि कुछो बुझै छी। बताओ। हम हुनकर नौकर छलै कारण हम देती हम घी मलिदा खाइ ला दुहार बताओ। दही चूड़ा। केहन कनिया है भगवान जे ओकर देखलियै धर्म के नष्ट कऽ केना देलकै। खाइ छलै मुर्गा के, बुझाइ छलै जिंदगी में कहियो खैनही हाँ नहि। हाँ हाँ हाँ, तहन अहाँके ई बात की केली? कथी कहलियै मुर्गा? बाप रो बाप, तहन हमरा नाश कऽ देलहुँ, भ्रष्ट कऽ देलहुँ। हम अहाँ सबके श्राप दऽ देब। ई की केलहुँ अहाँ सब यौ? पंडित जी। नहीं नहीं। पंडित जी, सुन न। मन तो करा छाता से मार दो यौ। पंडित जी। अहाँ नाश कऽ देलहुँ हमरा, बाप रे बाप। अहाँके कल जोड़ै छी पंडित जी, सुन। कॉल नहीं। सुन न। हम एहन श्राप देब कि अहाँके वंश नहीं बढ़त। सुन। नहीं नहीं, नाश कऽ देलहुँ अहाँ हमरा। सुन न पंडित जी, अहाँ ए, सुने ला की छोड़लहुँ अहाँ? सुनू ना, हमर कनिया ना मतलब गलती से खिया देलक। तें हमरा लग छल कि एते स्वाद केना छै, लेकिन बढ़िया नहीं। ओ छोड़ू, बढ़िया छोड़ू। अहाँ ई नाश कऽ देलहुँ हमरा। सुन ना। किया कि बाप रे, हमरा नाश कऽ देलहुँ। पूरा करे दिया हमरा यौ। बाप रे बाप, अहाँ पंडित जी के की कऽ देलियै बेचारा के। अहाँ नाश कऽ देलहुँ, हम तऽ आब काशी जाय पड़त हमरा। पंडित अहाँ जी। भ्रष्ट कऽ देलहुँ, आब हमरा नहाय पड़त। पंडित जी। बाप रे, पंडित केहन जी, केहन सुनू। पूजा केने रहौ हम, पंडित आ जी। फेर से सब पूजा करे पड़त। पंडित जी सुन, कल जोड़ै छी पंडित जी। सुन न पंडित जी। अयौ देह पर कऽ देब। पंडित जी, पंडित जी सुन, बर्दाश्त करू न पंडित जी। नहि यौ। सुन। नहि यौ, अहाँ छू नहि, अहाँ छू नहि सकै छी। अहाँ घरमे मुर्गो बनै छै, आब तऽ हम तखने बकरी बनल देखलहुँ घर पर, तखने हमरा शक भेल। पंडित आ, जी, पंडित जी की और नहीं, गरीब के जिंदगी है पंडित जी। बाप रे, नाश की कर करबै देलहुँ। हम पंडित जी? चललहुँ, हम तऽ सबके हल्ला कर, हल्ला कर हमरे बेइज्जती होत, हल्ला नहि कऽ सकै छी, लेकिन हम जाइ छी काशी नहायब। आ, आ, लेकिन बड़ नीक छै जे छै, बड़ नीक। नहि नहि, अहाँ नाश कऽ देलहुँ हमरा, जाइ छी यौ हम। पंडित जी, यौ। नहि यौ, यौ छत्ता नहि यौ। छुटल यौ, यौ छत्ता नहि यौ, नहि यौ। यौ पंडित जी, यौ, यौ छत्ता छुटल यौ, यौ पंडित जी, यौ छत्ता छुटल, पंडित जी यौ, यौ छत्ता छुटल यौ, यौ पंडित जी, यौ छत्ता छुटल यौ, यौ छत्ता छुटल पंडित जी।